अरे बौआ रे। हाँ भैया। अरे अपना चौक में डॉक्टरी खुलले रे। डॉक्टरी खुललै? देखै छी ने प्रचार में लिखल छ। ए प्रचार में लिखल है? होना खुलले, होना खुलले। डॉक्टरी के छोरा अपन पकड़ में गई की ना भेलो यार। चल नहि हेतै, बड़को छोटको छै एहिमे। दुई महीना और में बड़का छै। लेबै। आ पथल देखै छी छोटके टा छै, बड़का कहाँ देखै छी? पथल लेबै? हाँ भैया, बड़को पथल लगे देखै छै। छियै, छोटको देखै छियै। का कोटली? 4 कोटली बनेबै। ए 4 कोटली? जी। ओहि साइज के पथल लिअ, बड़का साइज के पथल। अहाँके कम पथल में 4 कोटली घर भए जेतौ मैया। छोटको साइज के, छोटको साइज के ए, लेतौ। छोटको साइज के ले करे। तऽ छोटको साइज के लेबै तऽ रे असिस्टेंट। हाँ भैया। छोटको साइज देखा दे। यह छोटका साइज। बड़को लेबै, छोटको छोटका लेबै। साइज है। कहाँ दै छी? ई अहाँ का 2.5 टका में एकटा। एकटा की एक ट्रैक्टर? बक। एक ट्रैक्टर के मुंह एक ट्रैक्टर के 11,000 रुपया। 11 टका? 11,000। 11 टका यो? 11,000 टका नहीं बुझै छी? नहीं बुझै छी, ककरा कहै नहीं बुझै छी तऽ घर वाला के पठा देती से ने। 11 टका में क्या ट्रैक्टर देबै? 11 टका में तोरा 3टा पथल हेतौ, एते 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 एते। तऽ ओही में घर हेतै। तऽ से तऽ लोग ठेकेदारी लेना छौ ओही में। सुनू, एक ट्रैक्टर कते कहलियै? एक ट्रैक्टर के 11,000। आ तब से छूट कते क्या देबै? छूट के में बात नहीं, गोटा लिया। गोटा कहूँ हेतै? नहीं, हमरा ट्रैक्टर चाही। ई जते देखै छै सब हमरे पत्थर छी। एतऽ से ओतऽ सब तोरे छौ? हाँ, सब हमरे छै। अच्छा मिला के दए दियौ, पत्थर लए जेबै। मिलबै वाला एहिमे भांज नहीं छै, ईटा छै, दलेली खर। नहीं, ए, हमरा नहीं, पहाड़ बौआ, कनी मिला जुला के दम 4 कोठा बनतै, कनिये पत्थर जेतै। पहाड़ के टुनकी पर घर अगर बनेबै। 4 कोठा बनो आ 10 कोठा बनो तऽ मंगनी में दए दियौ, पूंजी लगेना छै ओहिना। ईटे ले आनतियै, की करबै? आ ए, ना। पहाड़ पर फिक्स रेट टूटी है, पर। फिक्स रेट, ओइसे कम नहीं होत। ईटा से काम नहीं चलो। हाँ, ओ ए पहाड़ पत्थर पर। ले जा, पत्थर। ना मिला के दियो ना भैया, मिला के दियो ना। अरे गप कर, ई सब मूर्ख आदमी बात नहीं बुझी। ए पत्थर फिक्स ले रेट जा, में कमी नहीं होइ छै। पत्थर। ने सुन, ई बड़ू नहीं देबला लागैया हमरा। रात के साँझ के टाइम में चलबै। 5 ट्रैक्टर टका लगा में देबै। जोड़ा। 4 कोठली छै बड़का ना। छोड़ के 4 छोटका या ट्रैक्टर ले खुला। लेबै, चलि जेबै तहिना। पत्थर ले जा, एक बेर रात में लाबि, एक बेर पत्थर। भोर में लाबि लेबै, हेतै ना? हेतै। रे। नहीं देबा मिला के तू तोड़ ग। ओइसे कम एको टका तो नहीं देबा तो तोड़ के घटा में रहबा, काल्हि देख लियो हमर खेला। बहुत घाटा में पड़बी बौआ। हाँ, अगर मिला के दे देबा। के केहन केहन गेलै तऽ मोछ वाला एलै, मोछ वाला गेलै तऽ निमोछ वाला। बक। जो। जा, तोरे के ए, घटा तोरो में रहबा। बेचै के मन नहीं छौ। जो जो जो। कहलिए जोरगर लेबै, मिला जुला के दए दे, 4 ट्रैक्टर रे। लेबै। हाँ भैया। ई चिन्हल बुढ़िया जे माँग छातर बुढ़िया। ए की कहला हो? कुछो ना, कुछो ना। जो जो जो। जा नहीं दला नखनी ईटा अरे ई पत्थर। परसू तो सोचबी पत्थर के। गे पैसा कड़ी कहे ना जिलेबी उठौना मांगलियल छी। जिलेबी उठौना भग। तो मिला के दहा ना भैया हो। मिला कहे ना के। बौआ रे, कहे ना मिला जुला अहाँ के का दए दे। 5 टका में जोड़ा नहीं दै छै रे, कमी। 4 टका में जोड़ा भेल लेबा। 4 टका में जोड़ा की करब, क्या टा होत? हमर बात सुन लियो मैं, हाँ। हाँ। छोड़ दियो ना, भोर में सबटा पार कए देबै। 4 ट्रैक्टर आ लए लेबै, ईटा चारो 9 कोठी। टका में जोड़ा दै छै तऽ लै छी भनो निकल। जो जो जो। ल ल जाइ छी, छोड़ दे, तू नहीं देबो। 4,000 बारह लगा है भैया। एखन घर हजार। आबे ने चले किने लाग। हे पैसा नहीं छै देखै छ, मारबो ए। की अखनी सरियाइए ए, देबो। पैसा न छै तऽ ओहिना एलियै पथल मोलबै ला। बड़ा खराब हो जाब छै भोरे भोरे। भोरे भोरे। घर में घर वाला नहीं छौ, तोरा भाय बेचै भतीजा के नहीं रहतौ, छौ। भोरे भोर मिला जुला के दे सब देती। छै हो, के नै छै हो? सब छै देना उड़ल खटोला जका चप्पल देखबै तोरे टा इज्जत पड़ते छै ने क्या? केहन बात कहै छै तोहर भाय के केहन छियै? बात कहै छै? घर पड़े जाओ। घर घर पड़े छौ। गाड़ी पर लियौ। ता। गाड़ी मुंह पर लियौ। छूटल की लोक देखो कहीं ता? का। बड़ खराब आदमी छै तू अरे सब। अरे मुड़ी मचर के पथल तर में जा दे दे कुपरी से। कपारे तोहर जरल छै तै मुड़ी हँ, मचर तभी हमरा। पथल लेबो, दुनू के कपार थोपचा के दो। मन करके पारे फोड़ दे। छोड़, छोड़। कपार जरुआ के दबखनी कम अरे। फरिया फरिया दे, फरिया देबो। अखनियो भांगि देबो कपार, देखबी तू। अच्छा ले जो जो जो। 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 ठीक जरुआ नहीं बेचबे पथल। लिए मुँह फाड़ देबो, खराब खराब कर। नहीं तो ढेरी बा बैठ के दुनू टा कान ली त कहे उ बुढ़िया कह के गेलै। बुढ़िया कह के गेलै। काल्हि तोरा ए। खेला देखा देबो। हमरा आर का कान में काल्हि तू कान में। अगाड़ी जाकर दोसर गोला के टांग छानबे तोरे आर जो जो। जो। टांग छान। हाँ, कौन कान भी तू कभी एले दे देते त ई दशा हमर काल्हि नहीं देखे हेतै। तोरा की कह दे दुनू टा के। जो, जो, की जो। कह देबी तू कथी कहले? 4टा ट्रैक्टर के जेकरा 11,000 देबै ना, 4टा ट्रैक्टर में 1000 के दे देबै, 4 ट्रैक्टर ढांगा ला देबै, चारो कोठली ए भए जेतै। मजा से भए जाय जाय भए जेतै। जिंदगी में कहियो और घर बनेने रही अबरी एटा दाबी ओती विदेश से पेठा देल तनका मंगठवा तो फॉर्म में अबै छै। रे लफुआ। हाँ भैया। ई सब कहलकै ने जे राति में चोरा के लए जेबै। हाँ। अपन पत्थर थोड़ी छै। थोड़िए छै। अपना आरके तऽ काम करे ले आयल छियै। हाँ। चल जाइ छियै, मुखिया के कहबै, पहिने एकरा आरके नाम दर्ज करा लेबै। कते मुखिया डाय छै। हाँ। पता चला देतै। कहलियै बिकतै तऽ पार्टी चलतै आ नहि बिकलै तऽ फंसा देबै ओकरा। बस। काम ताम चल। चल। चल ना। ने रे, एक दू बेर और हला कए दे ने। पथल लेबा पथल। नहीं कोन दे जाऊ नहीं, चल। साँझ हो पड़ि गेलै आब ना। हाँ चल। पथल लेबा पथल, चल। सोचली कि पार्टी साटी होती है, किछु नहीं भेलो। अरे नया में जे धान होइ छै ना। हाँ। दालि के एने एने कहै छथि बैकुंठी। चल। चल। तमीज छले करती बाजे के। आदरणीय दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ हमर रामलालके सादर प्रणाम अछि। हम एकटा अपने सबसँ रिक्वेस्ट करऽ चाहब, निवेदन करऽ चाहब कलाकार लोकनिकके आ प्रोड्यूसर लोकनिकके जे अपने सब मैथिली कॉमेडी बनबै छियै, जेनाकि पुतोहुके सङ्गमे ससुरके नाजायज सम्बन्ध, आन गोड़ाके कनियाके सङ्गमे दोसर गोड़ा पकड़ल गेल, एहन प्रकारके वीडियो जँ अहाँ सब बनाबै छी, एहन प्रकारके वीडियो जँ अपने सब मिथिलाञ्चलमे परसि रहल छी तऽ अपने सब गलत कए रहल छी। कि हमरा अहाँके समाजमे एहन प्रकारके वीडियो सब प्राणी सब परिवार बैठिके एकठाम देख सकै छी? हम ओहि कलाकार बन्धुत्व सबसँ सेहो आग्रह करबनि जे अपने सब जे ई वीडियो बनाबै छी, की अपने सबके नीक लागैए? समाज एकरा पसन्द करैए? एहन प्रकारके वीडियो नहि बनाबै लए अपने सब प्रेरित होउ। ई हमरा मिथिलाञ्चलके श्रृङ्गार नहि छी। ससुर आ साउसके बहुत नीक सम्बन्ध रहैत है, हुनका सबके आदर मान मर्यादा प्रतिष्ठा बहुत बड़का भारी छै। तैँ एहि वीडियोके मार्फतसँ अपने सब एहि सम्बन्धके जब एहन परिस्थितिमे अपने सब परसै छी तऽ ओ गलत करै छी। पैसा कमाबऽ चाहै छी अपने सब तऽ भला आदमी तरीकासँ पैसा कमाउ, सुमधुर कए कऽ पैसा कमाउ, एहन प्रकारके वीडियो दियौ ताकि समाजमे नीक लगै, अश्लीलताके शिकार नहि बनू। एहिमे अहूँके क्षति छै, समाजके क्षति छै, मिथिलाञ्चलके क्षति छै। तैँ अगर अपने सब नीक नहि ककरो करै छी तऽ अपने सब बेजाइयो नहि करियौ। अपने सबके अधिकार ई नहि बनै छै। जेना फल्लाँके सङ्गमे फल्लाँ पकड़ल गेल, कोनो भी बात करै छी तऽ ओकरा कनि कोभर लगाके करियौ, अपने अश्लीलताके बढ़ावा नहि दियौ। हमर अहाँके सन्तति, हमर अहाँके धियापुता बाल बच्चा आबैवला दिनमे एहि चीजसँ उबि नहि जाय, एहि चीजसँ टेंशनमे नहि भए जाय, तैँ अपने सबसँ फेर हम विनम्र अनुरोध करऽ चाहब, अगर अपने सब बनाबै छी, कलाकारिता करै छी, सभ्यताके साथ करू, विनम्रताके साथ करू, मीठ बात परसू, चानकवला बात परसू, ताकि हमर समाज ई वीडियो देख के सुधरे, प्रगतिके ओर बढ़े, ना कि हमर समाज बिगड़ि जाय, हमर पर परिवार बिगड़ि जाय। एहन प्रकारके वीडियो अपने महानुभाव लोकनि, अपने कलाकार लोकनिसँ हम आग्रह करब, एहन प्रकारके वीडियो अपने सब मार्केटमे अपने सब दै लए नहि करू, ई हमर विनम्र अनुरोध अछि। पैसा कमेनाइ बड़का बात नहि छै, गलत तरीकासँ पैसा कमेबै ओ पैसा गलतमे चलि जेतै। मेहनत कए कऽ, परिश्रम कए कऽ, माइंड लगा कऽ, नया चीजके खोजी कए कऽ जे समाजके चाही, जे जनताके चाही, जे मानस पटल पर सब दिन बरकरार रहे, एहन प्रकारके चीज बनाके दियौ। अपने सबके जीवन सुख शान्ति आनन्दमय रहतै, न अपनेके टेंशन न एना पब्लिकके टेंशन, सब सुमधुर रहतै। कक सबके प्लेटफार्म छियै, ई प्लेटफार्म पर बढ़िआँ चीज दियौ, तखने ई मिथिलाञ्चल सुमधुर रहतै। मिथिलाञ्चलके सौहार्दपूर्ण वातावरणके अपने सब नहि बिगाड़ियौ। अपने सब बनेने नहि छियै मिथिलाञ्चलके सौहार्दपूर्ण वातावरण, हमर अहाँके पूर्वज सब बनेने छै। जे बनेने छै बड़ा भीड़सँ बनेने छै, तऽ जे बनेने छै तकरा उजाड़ियौ नहि। अगर अहाँके बनायल नहि होइए तऽ दर्शक महानुभाव लोकनि, अपने सबसँ निवेदन अछि, अपने सब बिगाड़ियौ नहि। फेर अपने सबसँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, निवेदन करऽ चाहब, अपने दर्शकके नीक चीज दियौ ताकि ओकरा लोक स्वीकार करे। सब परिवार एकठाम बैठ कऽ ई वीडियो देखै, खुशी है, आनन्द उठाबै। इएह हमर अन्तिम विनम्र अनुरोध अछि। प्रणाम।